चलबै की? बोला ना। आबै छी हम अपना सहेली लगसँ। ठीक है, नाश्ता कऽ लेला? हाँ, खाना खा अथी नाश्ता कर लेलियो। हाँ। अब फोन केलकै हमर दोस्त से सहेली जे कने आबै लए, तऽ जाइ छी। ठीक है, जा आ ध्यान से ध्यान देले रहिया कि इधर उधर नहीं जइहा, ठीक है? कतऽ नहि। ध्यान से जइहा, ध्यान से अइहा। ठीक। जा आ जल्दी चलि अइहा। ठीक। ठीक है, जा। तुझको मैं ना देखूं तो जी घबराता है, तुझको मैं ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता। क्या तुम्हें पता है ए गुलशन, मेरा दिल बरियाने वाला है, कलियां न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ए गुलशन। कते लेट लगा देलकै, एते देर से हम इंतजार करै छियै, छोरी कतऽ रहि गेलै से नहि जानि। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे, मुझे सीने से लगा ले, मुझे आंखों में बसा ले, मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। अच्छा। बाप रे, बहुत ही लेट कऽ देल, की बात हो? ई हम अपना माय के ना पहिले देख लेलहुँ जे कब सही मूडमे रहै छै। तकर बाद बहाना बना कऽ निकललहुँ, आ ना तऽ गरमायल मूडमे अगर कहि देबै ने तऽ पेना तोड़ि देतै। से तऽ, लेकिन एगो बात कहियौ? कह ने। बाप रे, तऽ पूर्णिमा के तू चांद जकाँ लागि रहल छी। अच्छा। सच्ची। तू जे कहने रही सजि धजि कऽ हैं, तें एलियै। अच्छा, तब और सब बता। आओर सब ठीक छै। हमरा न मोन लागै छलौ तोरा बिना, सोचै छलियै कब जेबौ तोरासँ मिले, कब जेबौ तोरासँ मिले। पागल छी, तोरा बिना हमरा मोन लगे है? चुप। तऽ ना। बुझी हमर माय तऽ हमरा घर से बाहरे नहीं निकली दी हो। तोरा मायके तऽ जब शादी कर के हम जेबो ने घरे, तब देखिए ओकरा हम केना बंगठी करै छी। तोरे से तऽ हमर माय ठीक हो। खैर सुन ना, ज्यादा समय नहीं लगा, ठीक हो? तब? मिले ला फिर तोरो माय खोजे तो हमरा माय खोजत होते। चलो चलो। सुन ना। कौन? खोज दही ना, मायके खोजैके छै तऽ ओकर काम छै खोजनाइ। कहै छै हवा, जल और जवानी, एकरा कोई नहीं रोकि सकले हँ। से तऽ हर बुझलियै। फाटक के फाड़ि कऽ पार करि कऽ मिलबे टा करै छै अपना प्रेमी से। से तऽ बुझलियै, लेकिन ज्यादा समय नहीं लगे। कोई देख ले तो अपना दोनों के, तऽ फिर गाँव में बवाल भऽ जेतै। अच्छा, ई का तू केकरो आरो से मिलै छै की? ना। तऽ? ना, ककरो से ना। तोरा ई ओठ में दाँती के काटलका? दांत नहीं काटने है। तऽ? मतलब घाव भऽ गेल छलै, बोखार भीतरे भीतरे छलै ना, तऽ जर पाबि हमरा देल ठीक से छलै। देखो दे तऽ। देखी ना। नहीं रे, दाँती काटलकौ। पागल छी, हम तोरा सिवा केकरो नहीं चाहे छी। तू ही हमर जान छी, तू ही हमर जिगर छी, तू ही हमर धड़कन छी। सही में? सही में। तो सोच ले, एक दिन जब धड़कन बनबै तऽ धक धक सिखा देबो करना। कोई बात नहीं, तोरा लिए सब कुछ फ्री हो, आजाद हो। अच्छा। सुन ना, ज्यादा समय नहीं लगो, ठीक हो? कोई देख ले तो फिर बहुत बड़ा दिक्कत हो। चल, आबै छी। कन्ने जेबी? बस एने भुजी बार के नीचे। तो देख ले ना लोग सबके। नहीं कोई है घर, नहीं कोई, चल ना। चल। 5 मिनट में हो जेतै सब। बाप रे, लेकिन मजा आबि गेलो ना? सुन ना। हाँ। अहिना तो रोज आबैत रहिया, भेंट करते रहिया। रे, प्यार करै छियै तोरासँ, कोनो खेलवाड़ न करै छियै। से बात तऽ है। तू जखन बोलेबी ना, तखन शनिचरी तोरा लए हाजिर छै। ठीक ठीक। तू तो एना ने कैली से हमरा झुमका गिरा देली। ला ना, हम पहना दै छियौ तोरा। बरैली के बाजार में झुमका गिरा रे, आ हम दोनों के टकरा आ ओह। सुन। हाँ। तू चल जो। ठीक। चलिए चलिए, कोई देख लेतो तऽ आब रे, अपन सबके काम भऽ तोरा गेलै ना। नजर के सामने से ना जाए के मन करे। सुन ना, जब शादी भऽ जेतै तऽ दुनू आदमी एक भई रे, तोरा सर्दी भऽ गेलौ? पता नहीं, सर्दी होय के संभावना। माय के, हरदी घोर के पी लिए। पी लेबै खन। हमरो देखै छी भऽ गेलै। तू जो ना, तू जो ना, आब तू जो ना। ठीक, बाय। ठीक है, बाय, जो, बाय बाय बाय। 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 कोई चोरी नहीं की, छुप छुप किया है, करना क्या जब जब तो जब तो। गे गे या सुन एने। हाँ मैं। कतऽ एते लेट लग गेलो गे? एक भिनसरे गेले से अभी अयले है तू, ना कान कटेबे की? नहीं गे माय, की भेलै ने, हमरा सहेली के माँ ने दालि भात तरुआ आर बनबऽ लगलै तऽ खाए लगलै। कि अपना घर में दालि भात तरुआ नहीं रहो? आँय, लोग सब दिन समय खराब है, लोग सब 10 गो बात बनावे लगत हमरा कि तोहर बेटी के जड़ जुआन होके भरि दिन टहल्ला मारैत रहो, तऽ की कहबै गे? ई कोन तरीका हौ? माय, तऽ सहेलिये के ने घरे गेलियै रहे। ये सहेली के घर जो चाहे सहेला के घर जो, एते लेट लगेबी? दिन समय नहीं देखै छी? दिने दिने कांड होइ है, कांड पर कांड, कांड पर कांड होइत रहे है। अपना दिमाग बुद्धि नहीं काम करे हौ? तऽ तोरा जुआन जहान होके अपना घर दुआर में रहू। तऽ पूछे के ने गेलियो तोरा से। गे, तऽ पूछ के गेले तऽ एते टाइम लगबै है? तू कहली हम सहेली यहाँ जाइ छी, सहेली से मिल के आबै छी, तऽ सहेली से मिले में एते टाइम लगलो तोरा? आँय? ओकर मम्मी कहलकै खा लू तऽ जायब, तऽ खा लू तऽ जायब। ओहो तऽ हमरा हियाँ आबै हौ, चाची जाइ छी, जाइ छी कऽ के तुरंत फुर्सीना भागि जाइ हौ। आँय, आ तू एते देर किया लगाबै छी केकरो हियाँ? आब ना। देख, ई सब ठीक तरीका नहीं हौ। जड़ जुआन छै, अपना घर में रह, नहीं तऽ 10 गो लोग के मुँह रहे बोले के, जखन जे मर्जी से बोल देते तऽ तखनी हम कहाँ होके रहब? ठीक छै, ना जेबै। आइ के बाद नहीं जइया कहीं, आ जेबे तऽ हमरा से बुरा कोई नहीं होतो, तऽ कहि दै छियौ हम। ठीक। जो। ना जेबै। अपन काम कर। माय। झाड़ि देती है। गे माय। की भेलौ? कहले कि खाना ला ना, भूख लागल है। अरे, तू जे कखन गेलही? एक भिनसर जे गेलही, 5 बजे तू निकललही, से तू अखन एलही आ तू कतऽ छलही, से पहिले तू हमरा कहता। माँ, गया छले कोचिंग पढ़े ला ना, तो मास्टर साहब ज्यादा टाइम लऽ लेके, कहलके कि आज तुमको अकेले में पढ़ाएंगे, इसलिए। तो लड़की छी जे तोरा अकेले में पढ़बे हो मास्टर साहब? कोचिंग कर ला तू जे तोरा सिखबै छै। ये हमरा मान माने है कने बर्थडे, बुझली? सर जे हमरे टीचर हमरा बड माने, अकेले में पढ़बे तै तो टाइम लग जाए है। तऽ तू कॉपी किताब लऽ कऽ कहाँ गेल छली? तू ओनाहिते गेल छली ना? कॉपी किताब हम तो अपना दोस्त से लऽ ली छला। खैर, वो सब छोड़, मैं भूख लागलो, खाना दे। सुन, हम से सब नहि बुझै छियै, बुझलिही? बेटा धन छै, बेटा धन जकाँ रह। तोहर तोहर शिकायत हमरा लगमे आबि रहल छौ, से तोरा पता छौ? तू कतऽ की करै छह, नहि करै छह, से तू ई नहि बुझी जे हमर माय नहि किछु बुझैया। कथी शिकायत आबू में? कथी शिकायत आबै छौ? नहि रो, तू कुमार बार छै। गाँव समाज के लोक हमरा की कहत? कतौ बरतुहार एगो एतै तऽ की कहतै? हे, फल्ला के बेटा एहन छै, ओकर बियाह नहि करियौ, ई छोड़ा तऽ छिछोड़ा पानी के ने फिर है। मैं एहन कोनो बात नहीं, झूठ फूस के तोरा कोई गांव घर के लोग से तोरा कान भरि देलको, एहन कोनो बात नहीं। हम तोहर बेटा छियो, हम तोहर कसम खाइ छियो कि तोरा सिवा हम ककरो नहीं अथी कर सकै छी। हम मरि जेबो, तोरा नीक लगतौ? हमरा सब आदमी झूठे कहै छै, से पहिले कह ना। मैं हम तोरा कहै छियो ना, गांव घर के लोग सब वैसे ही दूगो चार गो बात तोरा कान में भरि देतो। एना नहि होइ हमरा छै। पर विश्वास हो ना, हम तोहर बेटा छियो ना, हम एहन कोनो कदम नहीं उठेबो जे तोरा दिल पर ठेस पहुंचो। समाज से बढ़ि कऽ दुनिया में किछु नहि छै। अगर समाज, तू गलत नहि छियै, समाज कहलको जे गलत छी तऽ तू गलत तोरा हुअ पड़तौ। अगर तू सही छी, नहियो सही छियै, समाज तोरा सही कहलको तऽ तोरा सही बनऽ पड़तौ। तू तेहन भऽ कऽ ने चलबे, से पहिले कह। हमहूँ तोरा देखै छी ने, तू भरि भरि दिन गायब रहै छै, साँझमे जाइ छै तऽ तू तखन 10 बजे रातिमे हमरा घरे अबै छै। एना थोड़ी होइ छौ। बाप जे औथुन बाहरसँ तऽ लोक की कहतै, से पहिले कह। ओतऽसँ कान भरि देतौ, बाप खून कऽ के राखि देतौ। हम माय छियौ, बर्दाश्त करै छियौ, बाप नहि ने बर्दाश्त करथुन, से पहिले कह। माय, तू बात मान ना, एहन कुछो नहीं हम करै छियै, बुझली ही? हम एहन कोनो काम नहीं करै छी। चुपचाप खाना दे हमरा, नहीं देबा तऽ से बोलत, हम भूखले जाइ छी सुति रहै ला। भूखले जाइ छी सुति रहै ला? तू चाल ले, लेकिन अपन सुधार, लेकिन भूखले जाइ छै। हमर तऽ बेटा छै, हम तऽ देबे करबो खाइ ला, खाइ ला कहूँ नहि दिया। हम नहि माय किछु के करै छियै। माय के माया आरो कुछ होइ छै आ बेटा के माया। तू तोहर दिल कसाई सन के रहतो, लेकिन हमर दिल थोड़ी कसाई सन के रहते। माय माय होइ छै, से तोरा पता छौ? माँ एहन कोनो बात नहीं है, तू ई सब दिमाग से वायरस तू हटा ले, ठीक हो? हम तोहर बेटा छियो, बस एते तू हमरा पर विश्वास रख। तो तू हमरा बात के चीज के मेमोरी में सेट कर ले। हाँ हम कतौ रखने गलत छियै, नहि हमरा करी। सब पता है कि हम कोई भी काम नहीं करबे, गलत नहीं करबे, ठीक हो? अगर तोरा एहन छौ कतौ तऽ तू हमरा कह, हम तोरा बियाह कऽ देबौ, बुझली? माय अभी हम बियाह करबे, अभी हमर पूरा उम्र पढ़ले, इधर पढ़ाई लिखाई करबे कि हम बियाह करबे? तऽ तब तऽ अपन जिंदगी तू अपने बर्बाद करबी ना, हमर तू की लेबे से पहिले कह, पढ़बी तऽ तू अपने लए पढ़बी कि हमरा लए पढ़ि देबी? आइ हम सब पैसा खर्चा करै छियौ तोरा, आ कि पढ़ि तऽ नहि देबौ तोरा बदला में? ताहि दुआरे ने कहै छियौ, जब तक पढ़बो लिखबो ने बढ़िया से, कोनो नौकरी नहीं करबो, जॉब नहीं करबो, तब तक हम बियाह शादी नहीं करबो। तऽ ई आ ई सब सब तू भऽ गेल। दिमाग से हटा ले, कहि देलियौ वायरस। कोई भी आदमी तोरा उल्टा सीधा गलत पढ़ि दियो, तू हमरा पर गलत इल्जाम लगै छी, सब बात ठीक न। चल खाना ला। गे की भेलौ? बज ना, की भेलौ? उल्टा पुल्टा खाइला बाहर में? नहीं गे। पेट में गैस बनल हौ? की भेलौ? माय, मन केना दिन करैया, मन घुमैया। किया मन घूमै हो गे? माथा में चक्कर आबैया। किया मन में चक्कर आबे से हमरा कह गे, हमरा तऽ मन एकदम अथी हो रहा है, घबरा रहल है हमरा। की भेलौ गे? कह ना हमरा गे, खुलि के बाज ना, माय छियौ ना, माय के नहीं कहबी तऽ केकरा कहबी? मैं की बज। तोरा कहबो तऽ तू मारबी हमरा। बाप रे बाप, एकर बात हमरा समझ में नहीं आवे। केला मारबो गे? तू कोनो गलती करबे तब ना मारबो। मंगला छोरा नहीं छो? हाँ। ओकरे से हम प्यार करै छी, ओकरे बच्चा हमरा पेट में। तो के है यार के की कहली गे? के ना कन कटा के हमरा धऽ देले आय? के है कमल करला तू जाय छले बाहर के? के है हमरा से नुका नुका के, हमरा से झूठ बोल बोल के आय? की छल तोरा मन में गे आय? गौवा समाज हमरा देखत के हमरा की कहत, सुनत के हमरा की कहत? बाप रे बाप, की हमरा कह के धऽ देले गे? जाय गे जा, मार देबो तोरा। जन्म लेते ही तोरा हमरा मार जाय के चाही, बुझले? मोर छोड़ देलियो। देव रे देव गे, 1 साल के छले हन, 1 साल के तऽ तोहर बाप तोहर नाम सुन के कि बेटी भेलै हन, छोड़ के हमरा भागि गेल। तहिया से तोरा सुगा जकाँ पोसि के रखलियौ कि हे हमर बेटी है, ये हमर बेटा है, आ से तू हमरा नाक कान कटा के धो देले गे। कहाँ हम रहो के रहली गे के नाक कान कटा के हमरा धो देले गे? कथी कथी ला कुलेल कैले गे? केतरा हमरा पर विश्वास नहीं छलो, बेसी मन छपछपाल छौ तऽ कथी हमरा बियाह कऽ दे, बियाह कऽ दे आँय? ये तू कुमारे पेट कऽ के धऽ लेले हन, हम कोन गौवा समाज के मुंह देखाब गे? एक तऽ बाप तोर छोड़ के हमरा चलि गेल आँय, कते जेहने बाप छलै तेहने बेटी हो गेलै। कथी ला हमरा एना कैले गे? लाइ रे झुमका पेन पेन के जाइ छलै छौड़ा सबके देखबै ला फेको ने। एक दिन ला तोरा हम पाललियो रे, पैदा केलियो रे, एक दिन लागे आँय? एते पढ़ेलियो लिखलियो में एक दिन ला, एक दिन से के लागे आँय? की चलो तोरा मन में गे? हमरा कह ना गे, खोल के कह हमरा, की चलो मन में? मार माय गे। नहीं मार माय गे, तोरा तब जहर खिया के मार देबो। तेन हमरा मन दगा कऽ देले आन तू। से जेबै उ छौड़ा गसतो तोरा, अगर कहबै हम बियाह करेला हमरा बेटी से तऽ करतौ? साफ इनकार कऽ देतौ गे। आइ काल्हि के छौड़ा के तू पूजै छी, कहतौ हमर बच्चा न है पेट में तऽ हम की करबै गे? कहाँ होके हमरा हम गे? उ छौड़ा कहै छलै हम बियाह करबो तोरा से। कहै छलौ आ तू मान गेली, तू मान गेली, तू मान गेली, तू मान गेले हैं, तू मान गेली। ए, छौड़ा सब करे जान जे मुंह मारले घुरे ओने ओने के छौड़ा से करतूत के तू जाने छी। तू हमरा से पूछ के कैला तू ये ना? आज तोर हम चल जोड़ के मार देबो। आई उठ, उठ के उठ, तू कहली चल, चल आई, चल चल आई, कौन चलो। ये कहाँ छी मंगला के माय? ये मंगला के माय। की भेल? की भेल? कहाँ गेल अहाँके बेटा? हमर बेटा सुतल छै। सुतल छै? दोसर के नींद उड़ा के आ सुतल छै? बजाओ बेटा के। जब दोसर के नींद उड़ा देलकै, ई कोन बात अहाँ बाजै छियै? कोन बात बजै छै से बोलाउ ने बेटा के। की कैलक हन बेटा से? हम करतूत बतबै छी बेटा के अहाँके। अरे सुतल छै ओ, हमरा कहू ने की केलकै हन, हम ओकरा अहाँके हम नहि कहब, पहिले बजाओ बेटा के, पहिले बजाओ। अरे हमरा किया ने कहब, कहू ना। गौवा समाज में रहै छी? हाँ। रहै छी ना? हाँ। आँय? हाँ। टोला पड़ोसा के बेटी बहिन बहिन भेलै, भेलै ना? आ से देखियौ हमरा बेटी के साथे की केलक हन अहाँके बेटा। अरे की केलक हमरा खुल के कहू ना, हम ओकरा बजबै छी, हमरा खुल के कहू की केलक से। की कहू? साल भर से मिलै छलक हन दुनू, अबे हमरा बेटी के पेट में बच्चा कऽ के धऽ देलक हन। बाप रे बाप। बाप। मिलै छलै? बताओ पहिले, बजाओ पहिले बेटा के। तू चुप। ओहो, कहने से की फायदा हो, कहने से की फायदा हो? बोल हमरा, कह। चल हमारा तक। की भेलो मैं? अरे ये हमरा कहैया जे साल भर से हमरा कहू अहाँ। भाई, गौवा हाथ समाज के छोड़ के बेटी पहले बात बहिन बहिन नहि अहाँके बुझायल? अरे हाथ छोड़ के पहले बात करू, पहले लू। बात की भेलै से पहले बताउ ने। अहाँ एक साल से मिलै छलियै हमरा बेटी से? तऽ मिलै छलै तऽ एहिके मतलब की? एहिके मतलब की? हाँ। तऽ अहीं वाला बच्चा हमरा बेटी के, बेटी के पेट में। फेर झूठ बात नहीं बाजू, एकरा एगो से नहीं, एकरा 75 गो से चक्कर चले है। रे कमीना। 75 गो से हमरा बेटी है। ए, अहाँ जे बेटी करै छियै, ना तऽ चलत। तोहर बात सही नहि बाजि रहल है, तऽ नहि अहाँ 75 गो से हमरा कुल खानदान में 75 गो नहीं, से ये- उम्र लागू रहे। ये अपने फरवड छोड़ी है, गांव के कौन छोड़ा के छोड़ने है? फरक हमरा बेटी के कहबे, हमरा बेटी के फरक कह दै छियै हाथ से मारि के। करियौ, बुझलियै? हाथ उठा के कह देली। मोरे लाठी करैया। तू हट कर, बुझलियै कमीना रे, हम फरवड छियै, हमरा 12 गो छोरा से प्यार होइ छै। हँ रे कमीना, जब काल्हि खुना हम अपना माय से छलबाजी कऽ के मिल करियो तखनो तू हमरा साथ मिलले हन ओहि झाड़ी में जाकऽ। आकर अगर तऽ मने मिलियो बच्चा तऽ भऽ गेल हमरा तऽ तू हमरा दोसर से लड़ा मिलियो तऽ एहिके मतलब की? मुँह तोरा के से रंग मिलियो, दो, तोरा मुँह से के मिलियो, रंग दो, फेर मुँह के रंग दो। फेर हमरा से तू हमर बेटी पर हाथ नहि। छोड़बो नहीं यार, एक छोड़बो नहीं यार, ओए छोड़बो नहीं। राजा, हमर सब जिंदा तरफ खा चल, आब आब कुछो नहि होत। अभी सुन, बड़ घर के सपना नहीं देखल कर देख देलियो हम। ए, जाके कान में छाप बड़ घर के, रे, अपन औकात से भूल गेलै। अपन औकात तू सब भूल गेलै हन। अच्छा सुनू पहिले एगो चीज, अहाँ जे से कहै छियै, हम ई कहि रहल यऽ जे हमर वाला बच्चा नहि है, आँय? आँय? उस छोड़ा नौरा छै, सार छियै, खुला रहै छै, बुझलियै? हाँ। अहाँके बेटी से अहाँ बाहर करै तीनो ओकरा। हाँ। अहाँके बेटी कतऽ जाइ छै, ओकरा हम तऽ बस हे, तऽ हमरो बेटी आजाद रहतै। आजादी के दिन छियै, तऽ एकर ई मतलब नहि है कि हमर बेटी नाक कान कटेने घुरे है, बुझलियै? नहि कटलक तऽ हम काम केना केलहुँ? अहाँके बेटा अपने नाक कटता है, 10 जगह मुँह मारने घुरैया। अच्छा। बुझलियै? ओ तऽ बेटा हमर छै। सुनू, हमर बेटी सच्चा प्यार कैलक अहाँके बेटा से, ओ। तब ने ई रिश्ता कायम कैलक। रिश्ता आँय? कायम नहि केलक, अरे तू रिश्ता कायम केने छलही? पागल छी हम, एकरा पागल से छी। मोहब्बत करबै के? एकटा यो- तोरा सन तऽ छौड़ा के कोइ ठिकाना नहि है। जा, हैं? है जा। मार जल्दी जाओ जा करै छी। तू चुप बा, सुन ले, कान खोल के सुन ले, दुनू माय बेटा हाँ, कथी सुन ले कान खोल के हम? और खुला साँढ़ छै ना, हाँ। तऽ साँढ़ के दागल जाइ छै बढ़िया से। अच्छा। पता छौ ना? हाँ, हाँ, ओ समझ है, तू तू हंस हंस के के ये सार हो ना, नाक में नकेल डाल के घर घर में। तू नकेल सार हो हरी तो। बेटी सब घर सार हो तो। हरी बेटी से तू बात हमरो बेटी खुल, हमरो बेटी खुला घोड़ा है। अच्छा। जिधर मन तिधर जाके चढ़ी जो जतो। तो हरो जो तो तो खुला घोड़ा और बेटी के बांध के ले रख। बांध के जो रख। तो तब चुप। यही कोन बात भेलै? बेटी नहीं। जन्म ले- एकर लुटमी भेटला। हम्म, तोरा तोरा बियाह करे के सुन्दर छला, हौ। तऽ तू हमरा कह दे। हम्म, राजकुमार हौ तोर 5 बेटा। लाख रुपया तिलक हाँ। देत, आ सुन्दर कन्या बेसुंदरी के हम घर में उठा के दी। ये 5 लाख अथी 20 लाख धैले छै अपन बेटी के बियाह करे जे ला। हमरा गारि पढ़े ला आबै अंगना में ढुक के, नहीं तू नाक टी कटा देलक ई बजर खसौना हमरा। तू कथी बोलै छी? दोसर my बाप छै रे, दू खंडी के काटि देतौ बाप होतौ तऽ। बजर खसौना के समाज में कोन मुंह लऽ के निकलब हम टटीबा? बजर खसौना कहाँ के रहितन? मैं ई सब छोड़, एकरा जे करे के करे दही, बुझली? रे जे करे के है से करे दही, चुपचाप चल आ शादी कर हमरा बेटी से, नहीं तो हमरा से पूरा कह देलौ, नहीं तो हम जेल के हवा खिलेबो। करवाही बियाह? खिचड़ी चोखा बैठा के हम अच्छा नहीं से। करबो बियाह करा से। मार ई छोट एहने एहने कमीना कुत्ता के चक्कर में हजारों लड़की के जिंदगी बर्बाद होइ छै। मजा मारे बेर में मारि लै छै आ तब कहतै कि नहि नहि फ्रॉड लड़की छै। एहन एहन लड़का के मजा चखबै के चाही। तू चिंता नहि कर, जेना अगर हम अपना माय बाप के ना कटा सकै छियै तऽ एकरा हम जिंदा समाज में जलवा सकै छियै, एते पावर रखने छी एकरा। तऽ आइ बदला जिंदा लिअ। जलाइए देबै हम। हाँ, बदला लिअ से के देखी ना। देखिए ना फेर, कियाकि जकरा कौड़ा खाय के आदत रहै छै ने, ओ कहीं ना कहीं मुँह जो मारि जो के जो जेबे तोरा करै। जे करे के छौ तू कर ले। जे जो। करे। ए, जो जो तोरा देखिए ना कम सदाई कराबै छौ से। बेटी वाला के एते कमजोर नहीं समझिए, बुझली? आ छौड़ी सबके एते कमजोर न समझिए। छौड़ा छी तऽ कथी छियै? सबके सबके एने मुँह मारले घुरी भी। सुन ना, तऽ मुँह मार के नहि फिरै छै तऽ बेटी के बान्हि के केना रखै छियै? ओकर बेटा किया हम बेटी, हमर बेटी बान्हले है, हमर बेटी बान्हले है, नहि, आ बान्हल हमर रखै बेटी सैतले है, बुझली ना? बान्हल रखै अपन गाय के कोई खट्टा नहीं कहै है, बुझली ना? से पूछै छियै ओकर बेटा, हमर बेटी किया हमरा पता है कि हमर बेटी शरीफ है। अच्छा। तोरा बेटा बहकल को हमरा बेटी तोरा के। कहने हाँ, तोरा तोरा कहने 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 हमर बेटा हाँ, बहकल। हाँ, तोरा बेटा बहकल बड़ को। प्रेशर हाई भऽ जेतौ चुप ना। हमर बेटी जाने है कि हमर पप्पा नहीं है, तो यह हमरा ला मम्मी है, यह हमरा ला पप्पा है, हाँ। तो हमर बेटी अच्छा से भला जाने। हाँ, तऽ हमरा बेटा बुझै छै नहि बुझै छौ। जे हमर माय छी हमर बाप अछि तऽ समाज दौलत पर कूदे हो तोर बेटा, दौलत पर। कथी दौलत पर? हाँ, दौलत पर कूदे हो कि अच्छा। हमर बाप एते करोड़पति है ना, दोसर के बेटी के बर्बाद बड़का कर घर के तोरा ऐसन होय नहीं देबो, बंगा बिल के ऐसन होय नहीं देबो। हो सकै तो छै। सोच ले। ना मुँह काट हाँ। लगा के अच्छा। मुँह में 1000 राजकुमार अइतै। हाँ, राजकुमार। आ खोजि के तोरा देखा देबौ राजकुमार। बुझली ना, खोजि के देखा देबौ। आ तोरा बेटा के कोई नहि पूछतौ, मुँह में कोई नहि हगतौ। तोरो बेटी के कोई हाँ, नहि हगतौ। तोरा बेटा के मुँह में कोई नहि हगतौ। आ ई चैलेंज लै छियौ। देखी हमरा बेटी के। आ जो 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 जो। से कोई जो जो जो। बियाह करतौ बाबा आ जो जो जो। पाइ के ढेसी आ दौलत खाना दोसर के देखैयै। जो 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 जो। मगर एक जाइते जाइते एगो सबक सिखा के जेबौ। हाँ, एगो सबक सिखा। ए तू हट बेटी। जाइते जाइते तऽ जाइ छियौ, मगर सबक सिखा के जेबौ। तोरा दुनू माय बेटा के हाई कोर्ट की सुप्रीम कोर्ट तक लेके दौड़बो आ घसिएबो कुत्ता ए जकाँ। बजे खसो ना गलती केलही तऽ गलती के एक्सेप्ट करबिही ना चल ओकरा से गलती मानही ग बुझलही आ ई जे ककरो कुछ कह देलही आ छोड़ देलही से खिलौना नहि छियै माटि के जे खेल लेलही आ छोड़ देलही बुझलही ककरो इज्जत बर्बाद कही तऽ ककरो इज्जत इज्जत ककरो बेटी छियै ने रे हैं तोरा ऐश मौज करे में बड़ नीक अखन तोरा अंगना ढुकल रहो बेइज्जती करे तो क्या तू एक्सेप्ट केलियै ओकरा हैं तू कर दीही ना चल हम जाइ छियौ तोरा संगे कहाँ जेबही ओकरा अंगना जेबै कतऽ जेबै रे बड़की बा कहाँ जेबै सतुआ कहै छै कहाँ जेबै हैं टटी बा कहाँ के रहता कह कह गेलौ हम तोरा अंगना से से तोरा दिमाग में सेट केलकौ जे हम सुप्रीम कोर्ट चलि जेबो हाई कोर्ट चलि जेबो पटना दिल्ली चलि जेतौ तऽ तब जे बान्हि कऽ लऽ जेतौ तऽ नीक लगतौ से पहिले कह चल ओकरा अंगना आ कहबो जे अहाँ बेटा हमर बेटा अहाँ बेटीसँ बियाह करत चल मुँह जे लगैया धुआँ सनके।